ओ एक सेट कपड़ा रहे तकरो सब मौगी धोइ देलकै बुझलियै आ एगो कम्बल रहै ओ छड़ा जे छै से रातिके अपने ओढ़ैए आ दिनके हमरा दैए ओढ़ै लए कहू तऽ एहि ठण्डामे हम थर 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 काँपै छी घूरा लगन आगि तापै छी हँ आब कहू तऽ ई हम सुतबै केना भरि राति लार कथी लए जराबै छथिन कनि हमरा ठंडा लागि रहल छै चलि सकै छथिन हमरा ई माल जाल की खेतै ओकरो तऽ दिमाग नहि छै हमरा खूब दिमाग यऽ तोरा नहि दिमाग छै हमर कपड़ा एक सेट रहे हम भरि ठंडी ओकरे पहिनतो माल जाल भूखले रहतै माल जाल भूखल लगले तो और व्यवस्था छै करने की हम आनि कऽ देबै माल जाल के ई बुढ़वा के केहनो सन नहि बुझाइत रहौ तोरा बड डम्मा मरका बजैया ऐठै छ ठंडी में हैं कह तऽ सबटा यार हमर की खेतै जा भिनसर में की देबै काटि खाली एक 10 रुपया एखन बोझ बिकै छै एते महगा बढ़ि आइ रहै छै मने सबटा भाइस बुझि गेलै से तोरा एखन तक मने ई बात रहै छौ जे हजार सबटा हजार पूजरे नहि जाइ छै कह तऽ अरे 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 क्या करै छी रौ तऽ सबटा कपड़ा क्या खोलि कऽ बैठल छौ जवनका छोड़ा नहैत अरे भाई दुनू प्राणी तऽ लागले छै बुढ़वा कने मरि जा घर वाली उठलो एबे कपड़ा उपड़ा धोइ देलको ने शीतलहरी में देखी तऽ ठंडा दम आ ठंडा तू जिए कोन इनार पोखरि खुनेबहक मरिए जेबह तऽ की भए जेतै आब इनार पोखरि नहि खुनेबै तऽ तुरन्ते मरि जेबै नहि तऽ की करबह तऽ जी के की करबह आ कपड़ा की के जे मने खुजे कहैत देबै रहल छी। जमंगा छोड़ा नहि पावर देखबै छौ कहे कहि रहल छौ तखन तऽ नहि बुझै छी की? एहन भारी शीतलहरी में तोहर घर तहने वाली अलग धुए जे तब ने धोइ कऽ जबरदस्ती हम कहि देतियै धुए लए अने ओ बता छै ओ आयो, तैयो देने जाइ छै रुखक न हौ अरे हमरा ठंडा लगैया तऽ आगि हम है बुढ़वा कपड़ा केना हाथ धोइ दैयै एहि ठंडी में दिमाग नहि रहै छै दिमाग नहि रहै छै वहाँ छोट ठंडा में कपड़ा बुढ़वा के धोइ दैयै बुढ़वा ने की ई कॉल के खींचे के लिए तऽ खींच देलिए तऽ अहाँ नहि देखै जे कनि गंदे रहतै तऽ बूढ़ सूढ़ भए गेल तऽ ओहिना रहतै तऽ ओ की भए कॉल के गेलै हमरा बहुत मोल यऽ आब देखो हमरे कहै छौ ने तब उनका हमर यार तू जरे अरे तऽ भोरे धोइ देतै तऽ सुखि नहि जेतै आइ रौद उगै रहा एकदम करकर मने पछुआ बहै छै ठंडा हाथ पैर सुकड़ै छै अरे तऽ कनि को मुलायम भए जेतै तऽ पीन लेतियै ने कनि कछुओ ठंडी वला जे कुर्ता अथी सब जे देने रह कपड़ा सब से सब तऽ हेबे नहि करता हुआ ठंडी वला कपड़ा सब जे रह से अरे तोरा होइ छै कि बड़ काबिल भए गेलहुँ हन हँ हँ आ ओकर बाप जे हलो आ सेठ देलको बाप के से नहि देखली की अबे बाप के दए दैयै यै नहीं यौ तऽ हम कहाँ देलियै बाप तऽ की भेल एखन बुढ़वा जे ठुठ रहै छै झूठ से? बोलैयो फेर कहियै झूठ बजैया तऽ हम देतियै तऽ अहाँके नहि कहतहुँ हम दए देलियै तऽ चोराइयो के दए दे देबी वाहन चोर के तोरा कोनो विश्वास नहि, छै हमरा नहि, हम नहि ओएह देबौ। दिन हमर विश्वास उठि गेल जाहि दिना तू देने रही एक किलो जे छै से मेरा के बुढ़वा आनने रहे ओ खेतसँ बटैया बयामे सँ से बुढ़वा अहाँके मायके भए आयो तऽ साँझ दही तकरा राय जे हमर घर खेतमे उपजा के बग करे साया तो जे माछ बुढ़वा ओहिना बने रहे तऽ तकै गई तऽ मिलल रहे अरे भाई तोरा तऽ ई भीख मंगे तो भीख तेहन हमरा- जनानी छौ ठीके कहै छौ देखै छौ एकर चाही प्रति ओतऽ कोनो चीज दै छौ एकर बाप जे हल तोरा रे बुढ़वा लए लऽ जाइए आ एतऽ आनै छी आ ई चुपचाप फेर दए दै छौ बाप के भए कऽ बुझली ने भीख मंगे तो तोरा भीख बाटी लए कऽ कोनो चीज दिमाग में सेंसियस यऽ कि खत्म यौ हो हाँ ई बुढ़ा मन से आगि लगबैया की मन में छौ तोरा की तोरा तऽ आबो किछु बजे बजे जे बाकी छौ आ करे जा आँय? तू जे हमरा पे एते फनकै छी हाँ से घरवाली के जे छै से रंग बिरंग के सामान कीन के आनि दै छी हाँ आ बाप एहि ठंडी में थर थराइ छौ हाँ। से तऽ तोरा बुते एगो स्वेटर आ जैकेट की एगो चादर आनले रह भेलो हन आ फर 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 दुनू प्राणी कए रहल छौ किया हमर कपड़ा धुलको एगो मैनिया धोइ दै के तऽ और हेतौ ने कपड़ा तोरा नहि छौ जे कहै छै बाप हमर थर थराइ तऽ जाइए पाली चौक पर से कीन के आनि दिए जैकेट या कम्बल एगो आ एगो बेटा के फुटानिये करबाबू भरि दिन हीरोए बनै ओकरा छै ओ कमाइ छै छोरा ओ नहि। कमाइ छै ओकर अथी माया एहि बाप पर लगै छौ अपने जे छै से एकदम जैकेट देने छी इनर देने छी घरवाली तऽ एकदम पूरा चकाचक लगै छौ से कनि बापो पर ध्यान दै एहि ठंडी मे मरि जाय लगैया आब थरथराइ छी हम तऽ थरथरे बनेतै की करबह तू ओहिना थरथराबैत रहै आब तू जिये कोन इनार पोखरि खुनेबह अरे नहि इनार हाँ? पोखरि खुनबै तऽ तोरा सबके जे एते टाटा कए देलियौ हन हाँ। से इएह थरथराइए दुआरे इनार छै घरवाली स्वेटर पहिर आइ हमरा हेल्प के बात करे हमरा अरे बे- जे कहना छै से हमरा कह बुझलियै कि नहि जबर हमरा से कहलियो हन जे एकदम थरथराइ छै उघारे दे तोहर घरवाली कपड़ा खींच देलकै हन ठंडी मे शीतलहरी मे हाथक हाथ नहि सुझै छै एखन तऽ रास्ता भने ठुरलो ने तहन ओ बेटा कह ने आनि के देतऽ हमरा हमी के बात छियै घर में ओना करे तऽ ओ की? कमाइ छै हाँ? ओकरा हम कहबै आनि देलऽ नहि कमाइ छै तऽ जतऽ से करतै से करतऽ ने आनि कऽ कतऽ से करतै तू कमाइ छी तू खरीद के आनि देबऽ कपड़ा एखन पाली बाजार जो लेने आ स्वेटर एगो ओ हमरा बुते नहि होता बेटा कह के जा आनि के देतऽ अपन हमरा बुते नहि होबे छौ ओ सब आ एमहर नहि देखल ई आ ओ बुझलियै बहुत महगा छै सामान छै ई सब। माने तू आब घरे वाली के संग दिअ लगली ना सएह ने? तोहर संग दिअ सब दिना बाप भए गेलै दोसर नहि तऽ तोहर संग दिअ हम आ ठीक छै हम जे ओ छोड़ा के कहबै की आब जे भी कोनो उपजा हेतै ने हाँ। तऽ कहबै बेच के हमरा चल करी हमरा कम्बल पेने एगो स्वेटर या जैकेट कीन ओहो छोड़ा आबै छै ने तऽ कहबै की जे बौआ रौ जे भी धान की गहूम छौ तऽ चल हमरा चौकपाली बाजार में बेच के एगो कम्बल एगो स्वेटर कीनब ओहि धान गहूम के आशा रखै तऽ छ कहब की एहन बुझला जाइ ओहि छौ? के बिसर जा साफे कर अरे केना बिसरि जे उपजेने छियै हम रे पूंजी हम देने रहियै ना तऽ तू देने रही पूंजी तऽ फेर? हमरो हिस्सा छै ने हिस्सा तिस्सा वाला गप बिसर जा बोले से बुझलियै ने? बजबै छियै बजा ले। तू ने दाबी छै रो कोनो दाबी ताबी नहि छ आ बिसर जा कोई सामान कोई चीज कोई वस्तु हे तू सब हमरा सुता देबा नहि तऽ सुता देबा एकरा की भेल देखै नहि छै हमर हम थर थर हमरा रहल की छी भेलै? तू के तू के सब दिन के टाटक लगा लेना चाहिए की छौ अब आइ ठंडी में दै छी कपड़ा धोइ देलक सबटा दाबि के मार देबो। मारि देलक दाबि देबो हम दाबि के बूढ़ छौ बूढ़ वाला लक्षण रख तऽ ठंडा में हम थर थरैत मर रहबै जाओ तऽ की करबाक जी कहो नहि छै या नहि जीना छौ अरे हमरा तू सब मारि देबऽ की एहि ठंडी में हाँ? तू ई लक्षण छौ तोरा ई तऽ भावो तोहर जे भावो जे तोहर हमर कपड़ा धोइ देलकै एबर एबर की भावो सुनै के छी किया ने कहियो मरला कपड़ा भाई किया अगनाइ धोइ देलकै? के हां बड़का भैया जे नहि बुझै छी मर बुझ के नहि घिच देबो हम अखरे हम तऽ हमरा नार खरीदलकै हन या तोरा घुरता पहिले छ तऽ हमरा ठंडा लगतै तऽ हम आगि नहि ठंडा तापतियै तऽ मर जाइ छ बढ़िया मर जा तू ओहो छोड़ा मारबे करे तोरा मारबे करे छौ घर बा तू काल भए गेल हन छोड़ा देबो गट्टा जाय दन सब आबो दी छोटका के तखन हम कहबै जे छोटका छोटका के बात करै छोटका बड़का के बात करै छ हमरा तू सिखबै छ हां तऽ हमर कपड़ा तू सब नहि कीन के देबऽ तू सब एहन सुन्दर सुन्दर कपड़ा कीन के मुघारे घर में मतलब कलेश पैदा अपन हम अखने हम प्राण हट लेबो से हमरा तू चिल्ला ने मारिए देबो। मारे लए चाहे छै तू सब जी का तू की करबा हैं तू जे के लक्षण छौ तोरा हैं जवान जकाँ गंजी में घूमै छै से हमरा कहि दे तू हमरा एहि ठंडा में मारे लए चाहे छह तऽ की तोरा परेशानी की छौ से बाज हमरा तू की हमरा परेशानी छौ? परेशानी ई है जे हाँ? कपड़ा नहीं है देखै छी उघारे दै छी देखै कपड़ा तऽ जे छै, हे, ई तू ओढ़ लग से नहि हेतौ एहिसँ जार कर नहि करतौ की हैं एकरा देह पर लए लेबा तऽ नहि हेतौ ई एहिसँ जार करतै इएह तऽ एक नंबर छौ बेटा में ओ छोड़ा तऽ देतै इहो आनि कऽ ई तऽ बुझल जे अपना रखने रहिए अपना हो रहिए तें तोरा दे दिअ हम हमरे हाँ? दुनू के शराफत छौ जे इहो दै इहो मिलै छै बुझल एहन कम्बल मिलतै कतौ पूरा दुनिया में ई दे दे ना हमरा ई दे दे ना ई दे तोरा दे दए दै तहन छौ। हम इहो ओढ़ि के गुजारा काटि लेब पर पहिरनाइ वाला मुँह छौ थुथना छौ तखन के लिए बनल रहे जे हम पिन्हब हमरा जार तहन कटि जायत जार नहि अगर एहिसँ नहि हेतौ ने तऽ गायके ऊपर सोनक बोरा देने छियै झोली जाके उतारि ले आ ओढ़ि कऽ चुपचाप सुति रह भोरमे अगर तोरा अपना सुखतौ तऽ अपन पहिन लिअ धोती ma कुर्ता। दिनो के वएह गाय के बोरे ओढ़ि के घुमैत रहबै तोरा सनक आदमी की चाही तोरा हम चौक चौराहा घुमै लए देबह गायके भोरेसँ जोगाड़ कर पैसा बड महग से कमायल जाइ छै भरि दिन जे बैठल बैठल फोतानी करै छ से बुझै छ से नहि ओ तीन तोरा चारि सन सन धिया पुता रहै धिया तर हमरा बोरा ओढ़ऽ पड़तै धिया पुता रही तऽ हम तोरे बारे में सोचबो ससुरी निकालि लेबऽ से आदमी कहक हमरा धिया तो हमरा ई दे दे ना हम पहिर लेबै इहो ओढ़ि लेबै ओ बोरा ओढ़ि लेबै ई तोरा नहि देबो बुझलक आ बेसी हमरा करबऽ ने तखन हमरा खाइत खुने टाइम नहि लगतै आधा लेबऽ खाइ मे कहाँ कहि देलियौ हम तोरा अरे तोरा सब पर हम भारी बुझा पड़ै छौ तोरा सबके पता चला देतौ जहन हम जाय घर से निकलै छियौ कतऽ घर से? दूगो लोग जहन एतौ ने कहलियै बाप के भगा देलकै तहन सुनैत रही हम बेजत हम लोग के बजे के हम मौका देबै लोग बचबे करतौ आब कहलियै बाप के भगा देलकै बाहर जाके तू हमर खिदांस करबह खिदांस नहि करबो कहबे करबै सबके जे हमर बेटा सब मारलक हन कपड़ा नहि दैया पिन्है लए जाइ छियै हम ताहि लए तोरा हम बाहर जा देबो तोरा बुझा पड़ै छौ तऽ बाहर नहि जेबै तऽ कतऽ जेबै जाइते छियै हम हम ससुरी देब के अखने हम साफ कए देबो से कहि देबो रे बाप मारि देलक हौ जान से मारि देबो हम। अरे मारि, अरे मारि, राति के हल्ला करबो साँस हम बंद करबो अखने हम हाँ की बुझै छ तू हाँ? अखने हम खत्म कए देबो तोरा। टटका टटका अरे बड़का हाँ? अरे कतऽ बाप गेलै ई डालिया रे लक्षण मारि देलकै रे जान से हम अखने मारि प्राण हेर लेबो तोरा हम मारि देलकै रे मारि टटका देलको रे मारि देलको हाँ? अरे ई तऽ ठंडी हमरा मारि ओ, ओ, जा हम अरे बे मारि देलकै रे रे मारि देलकै रे ए, कहै छै मुँह चुप करै लए हो पप्पा को बचबै छौ आवाज के छै रे बाल बचला ने कितना एल छौ बचबै छौ तऽ फेर हमरा घर पर कोई आयल छै फेर ई अगर आवाज एला बाहर तऽ फेर बुझ रख हमरा सब खड़ा आदमी कोई नहीं रहता हे अगर आबि जा कान पे खींचो ना तऽ सीधा मतलब हम एक बेर नहीं सोची हम बड़े सीधा बत्ती ना बोलबा देबी हाँ हां बत्ती अगर टंग बस। बरेली में टांगे करे टांगबै न हाँ। हाँ एक आइ बेर आवाज। सबटा मच्छरदानी ओढ़ा देबो तोरा आइ। खा कऽ एकर चर्बी मोटा गेलो हन भरि दिन घरमे हल्ला फसाद करैत रहै छै। आब 3 बजे आया कर, आब 3 बजे आया कर, 3 बजे का नहीं कोई सुनै छ। नहीं नहीं जाए छै ठंडा में एते जग मरे तो चाहिए तो इसका किरण का रहो एक नंबर मच्छरदानी रहा तोरा। से तो तोरो यह गति हेतौ। अच्छा जा उ तू बुझली न? तू उ दिन नहीं देखे रे बैठा बुढ़ारी रह में हम कानै छियै। उ दिन देखे रे तू नहीं रह। तब कानबा बोले न। ए कथी के तेरा के हल्ला कर जा छौ की भेलै हँ? ई बुढ़वा के आदत छौ खराब, सब दिना जे छै से नाटंकी रहै छौ, कपड़ा भिजा छौ, ओहि कनिया के नाम लगा दै छौ। ई बुढ़वा के मारि के फेकिए दहो न सीधा। कामे से का रहो। चलो चलो एकरा फेंक दे उठा के हम एकरा देखी देख एकरा सब सब मारि दे बाहर, हँ? खून लाव जा चल एकरा मारिए दै छियै हम। बधाना करै छै राति के। खत्म कर दे एकरा, चलो उठबा, चलो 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 एकरा हम खत्मे कए दै छियै। चलो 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 उठबा न हो। ए लाव लाव की की ए की छै की छै की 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 तू सब एना नहि सुनबी। आलन घुमि भाई तो सब काम अखनी है की तू बुढ़वा के नतीजा केने छै हां? रे कतऽ गेल? कतऽ गेल छै? 2 मिनट घर से निकलना ना भेलै आ तू बुढ़वा के नतीजा बनेने छौ। अरे 2 मिनट तू सारा दिन कूदैत रहै छी। सारा दिन हम चश्मा लगा के हीरो बाबू ए हीरो बाबू की छी? ए हीरो बाबू की छी? किया बुढ़वा के ना करने छौ? साइड होतो, साइड होतो, एम्हर नहीं साइड हम होतो। की साइड हेबै? भरि दिन तोरा नहीं सा घुमना सा फुर्सत छौ। हां सुन हमर ए छियो हमर सुन। तोरा के बड़ अथी करने जाइ छियै से सोच लियो। हम कहि देलहुँ न तोरा बुझे कुछो हेतौ? हां देखै छी बुढ़वा अखन देखै छी, सच्चा अखन हम मारिया बुढ़वा देखै छी न। बुढ़वा किया तू कुछ करै छै हां? रे छोरा ए अब जब तोरो बियाह कए देलहुँ न तब हमरा सबके कथी पता चल चलतै। कथी चल हैं कथी चल तू बुढ़वा किया ना सुनै दिए दू फट्टा हम मन होइ छै जकरा कुहरिया करे के मन होइ छै कुहबो की कुहबो हमरा की कुहबो? चल जा तोरा बुढ़वा के तोरा सटा के मार बुढ़वा के हाथ नहि लगा देबो। चल ना सब आइयो। हां मार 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 तीन चार बेर। चारो फट्टा हम सीधा तोरा दुनू टबा के दुर्दशा जे खै हटा ने खाली हटा ने मार के हम खरियान के दुनू टबा के। बुढ़वा हटम तू अकेला हम देख लै छियै। हटा न हां हटा हम मार दू हमरा चार फट्टा दिए ना एकरा सबको पूरे कर दे। और तू सब बड़का भऽ गेल। ओकर से कहै छलियै मारब नहि तऽ इज्जत चलि जेतै। एक थप्पड़ ए हटा न हटा न। हाँ दुनू बने बने मार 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 दुनू के बने मार। हाँ मार मार ना। अब हमरा एक हमहूँ दिए भाई एक एकरे घरवाली हमर कपड़ा भिजा देलक। बढ़िया कुल सरिया करू मारो कनी हमरा पकड़ न मारो रे कनी बुढ़वा के मार जा आना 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 देखा दै छियौ एतऽ दुनू के आइ फने दाबने छ दाबने रह हमहूँ आगा पकड़ने छौ गाटा। कनी हाथ छोड़ो न देखबै छियै। हमर नहीं बुढ़वा आई तोरा कुई दबाई बुझ गया तू जो गांव पावर सुधान के दही बुढ़वा के। ए अखन आनि के दै छियै। जो अन जो की बुझै छ तू? तो बुझबो जो अखन हम आनि के दै छियै। जो जो कैसे अपन व्यवस्था के यहाँ हम केल छ छोड़ो न बुढ़वा तोरा दुनू टबा के जो हम अखन आनि के देबै। तो बुढ़वा व्यवस्था के यो तू साइड में रह देखो हम अखन आनि के कहीं भागे तो सर हम फेन बुढ़वा के हाथ नहीं ए लगा याद रह आ तू व्यवस्था के जा हो छोरा कहि दह दू टबा अपन व्यवस्था के जा ओकरो बियाह कए देबै आब। ओहो एना गान में पेना करतो तोहन बुझियक ठीक रहत मिया दे तो टनटनाई रहत। तोरा तीनू नाहित नहि ने गमछा गमछा लगा ओ तऽ गमछे दबा जाने दियौ हन ओ की करतो से तो ओएह दबा जानै छ बुझलियै? से देखी न ओ तऽ वएह गेलै जैकेट कीन के लेने से ये देखियौ पहिर दियौ देखियन देखा दै छियै पहिर दियौ। देखियन न ठीके छ। वएह तऽ एगो बेटा छियै। डंकी सब फेटा छियै। तू सब बेथा छी बेथा। हाँ, हाँ। बोली तू सब बेथा आबे दहो छी। पहिले। अपन व्यवस्था कए दिअ तू तऽ बाप। पाली बाजार में एक नंबर जैकेट लेते। ठीके छौ। बुझली? आ कोहनिया खाइ के मन देखियो करतै। बैसै छियो हम, देखियो बिना जैकेट पिन्हने जे छै से हमरा छोड़ते हो। अच्छा, अच्छा। बैसलियो हम ज्यादा भाई सुतै ला हमरा। तोहर तू तोहर घर वाली बड़का मझिला कसाई छियो, कसाई चारू कसाई छियो। बुझली? एहि ठंडी में कतौ हमर कपड़ा धोइ के साँझ के धोइ के देलको हन छत पर। कि आपने धो दिया आपका ई सर? अपने हम सब तऽ धो धोबे नहि करतौ भरि ठंडी। अपने धोब तऽ। भरि ठंडी तऽ हम नहाय नहि ओहिना छी। पीज फड़तऽ तहन। बुझली? ओहिना पीज कपड़ा फड़तऽ। धोए के बात करतौ, हम नहाय नहि छी। ओहिना पीज फड़तऽ तें महकैत रहै छै, कि छोड़ा महकैत रहै महकैत से छै। बाबा हम नहि सुतब गहनकैत रहैया, तें तें छोड़ा कहै छै। कोइ बड़का भैया के बेटा नहि कहै छै जे हम नहि सुतब एहि जगह। अच्छा, देखा देबो जैकेट तें तोहर पहिन देह कऽ। महकैत रहै छौ, पीज फड़ि गेल जहन तोरा। देखै दिन जैकेट पहिन के देखा देबो तोरो। अच्छा से देख जाइ छियौ। जो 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 घर वाली बजबै जो जो। जान तू अपन काम कर, आ खाइ व्यवस्था कए लिअ दुनू टबा। बुझि गेलहक? लेकिन 10-15 दिन में ओकर बियाह हम करे। फेर ओहि छड़ा के बियाह के नाम लइयै ई। फेर फेर खिसियाबै आबै के मन भेल तोरा हन। सबके बियाह के आँय? ओकर बियाह नहि कए देबै। तऽ फेर कहैत रहियै तहन कोनिया फेर जगतै तोरा सरिया कहैत रहत जे तोरा हमरा गोरा। लिखल हेतै से रहै हेबे छी झूठ करतै। कोइना ओहिना लाचार भए जेबो हम जाइ तोरा छी नहि मत तोरा रह। सब नहि ठोर दाबि दाबि के नहि मारते बाप के। आ ठंडी में कपड़ा तोर घर वाली धोइ देलक। हक की लोर हम काललो हन ठंडी में। जैकेट लेनाइ छै यौ। की यौ? मोबाइल लेबै? मोबाइल तोबाइल हम कहाँ लै छियै यौ? 2000 से बेसी नहि देब अहाँके। 22,000 के मोबाइल छै, अहाँ 2000 देबै? हँ, 2000 देबै को। कुछ और बढ़ा दियौ ने। नहि बढ़त एहिमे। 5000 टाका दियौ। नहि नहि नहि, 2000 से बेसी नहि देबऽला छियौ। अच्छा मजबूरी छै तें लए कऽ अहाँ सबके भऽ गेल। लो चालू यऽ कि बंद यऽ? हे मार, अहाँके हम झूठे ठकै छी। हे देखियौ। लो हम चेक हे कए देखियौ, के हे देखियौ ने, चेक हम करा दै छी पहिने। देखियौ छै ने? हँ हँ, सब चीज चालू तऽ छै। हम अपनो हाथ से एक बेर देखबै ने यौ। से अहाँ देख लिअ। हँ लो देख लै छियै। देख लिअ। चलू ठीक यऽ यौ। 5000 दियौ ने। नहि नहि, 2000 से बेसी नहि देब हम अहाँके। मजबूरी छै तऽ अहाँ तऽ फायदा उठा रहल छियै। बेसी रहए, हम एक तऽ मोबाइल लै नहि छियै, अहाँ जिद करै छियै तऽ ओहिपर हम लए लै छी। 2000 से बेसी नहि मिलै वाला यऽ। ठीक छै लौ, मजबूरी छै तें हम अहाँके ठीक छै दैये तऽ दै लए छी। लिअ तब। लिअ 2000 रुपया। तो 50 टाका कम छै ने? हँ चलू ठीक छै, हम अहाँके दए दै छी। अहाँ की बुझे हमरा ठकि लेतियै यौ? ठीक छै, हल्ला नहि करू, लिअ 50 टाका भए गेलै आब। हँ आब भऽ गेल। हम बुझै छियै गिनती हम करै छियै, हम अहाँके बुझा पड़ै चश्मा पर बस। यौ मोबाइल तऽ देलियै बढ़िआँ, लेकिन एकर चार्जर काल्हि लए लाउ। काल्हि मोबाइल बन्द भऽ जेतै तब की करबै? तऽ हमे मरदे अहाँ दोकानदार छियै, दोसरो मोबाइल से चार्ज करि लिअ ने। ठीक छै, काल्हि खुना दैये जेबै तऽ। ठीक छै, हम काल्हि दए देब। चलू आब जैकेट तऽ भऽ जेतै। हमरा लगैए कतेकमे देतै जैकेट, 2000मे देतै कि 2500मे देतै? चलू बुढ़बाके लेल जैकेट भऽ जेतै। कुछ छौड़ा सबके घरवाली जे छै से हमर कपड़ा धोइ देलक। एहि ठंडीमे हम थर थराइ छी। ओ बौआके भेजलियै जो एगो जैकेट लेने आ, ओहो नहि लए कऽ आयल हन। इएह ओढ़ि कऽ सुति रहै छी, जाड़ बड होइए। गई मैं गई। उठो हो बुढ़बा, हे ले जैकेट। अलो। हाँ हाँ। अरे बाप रे, हरदम थर थराइ छी। ले। आ जैकेट तऽ कतेमे देलकै? बड़ बढ़िआँ छै जैकेट। पेनहो तऽ फेर कतेमे देलकै? पैसा कतऽसँ अनलहक? ओ हम नहि बुझले छियै, अहाँ पेनहु ने। रे रे देखी रे रे बो हमारा सब रे, ए देखी जैकेट के खरीद के आनि देलकै। देख ले कनि आबि कऽ, कनि आबि कऽ देख ले। बूढ़ भए गेलहुँ, पिन्हलो नहि होइए हमरा, केना के पिन्हबै? हँ पेनियो ने अहाँ। एना कए कऽ? हाँ हाँ, ई नया स्टाइल वाला जैकेट लेलहुँ हन। अच्छा अच्छा, बुझि गेलियै बुझि गेलियै। कनि बहु मारा सबके कनि देखा दहक। बेटा तऽ छोटके न आँय, एहि ठण्डीमे दर्द बुझलक। एहि छोड़ाके घरवाली से साता कपड़ा इहो नहि कहीं भोरमे धोइ दिया, सेहो डर होइए। आर 5 तोड़ि देबै आब हम। आ एकरा हटाबह दह तऽ ई हम मच्छरदानी ओढ़ि कऽ सुतल। आ राखि दियौ साइड मे। आब कहियो बजै नहि आबै हम तऽ टांग हाथ झाड़ि देबै आब हम। देखी देखी देखी। लगैया ई कमाबै ने धमाबै छै। तू सब लगै- बेटा छै, तू सब बेटा छै बेटा। ए ओ पॉकेट बुझलियै? उकेट मारि के आनने हेतऽ एकरा पॉकेट कतऽसँ मारि के रुपैआ? ओ अपना मेहनत के ओ पैसा के पॉकेट आनतै मारि तब के ने। आनै छै, लोकक जेतै चोरी करै लए। चोरी की पॉकेट हाँ? मारि लेने हेतऽ रास्ता पेरा तब आनि देलकऽ। देखी ना, नहि तऽ आनि देलकै ककरो कीन से के, मांगि कऽ कनि आनि देख देने ले, हेतै। कनि ओहो भैयारी सबके आनि के कनि देखा दही, ओकरा घरो वाली के लेने कनि देख लेतै। आबैते हेतऽ। नहीं। की होइ छै बुढ़वा के ये? आब फेर अधर दिया में किचिर पिचिर करैया। यौ, जैकेट कतऽ सँ आनल? सिसंदे की कहै छ? हाँ? आब हम ढका डाले वाला छियै। कते उड़ाना बुढ़वा नहि कोनो चिन्है छौ तोरा जे केहन योग छी से। हाँ। चश्मा लगा जेबही तऽ की बड़का वीआईपी भए जेबही? हैं, आ जैकेट ओ खरीद के दऽ की भए योग तऽ तैयो चिन्है छौ जे मने। एहिमे देखियौ बाप के केहन गंजन तीनू बेटा करलक केहन। तऽ इएह कहब, ठंडी में जते भी बाप यऽ, जकर जकर बेटा सब, अहाँ सेवा करियौ ओकरा। ई नहि छै से ओकरा उल्लू बानर जकाँ करियौ, ई बुझियौ से ओ हमरा माता पिता छै, एना सेवा करियौ। तऽ एनाहिए हमरा सबके देखियौ पूरा टीम जते छै, बहुत मेहनत अखन करि कऽ हमसब लगभग 11 बजे राति, 11 बजे रातिके हमसब शूट करलहुँ हन ई वीडियोके बहुत मेहनतसँ। आओर अहाँ सब बहुत सपोर्ट करियौ, एनाहिए सपोर्ट करैत रहबै तऽ हमरा सबके हौसला बढ़ैत रहतै आओर नीक नीक वीडियो जरूर आनब। आओर पूरा वीडियो, जते भी वीडियो हमरा देखबै अखन, पूरा परिवारी वीडियो सब छै। जते भी आदमी हमरा वीडियो देखै छियै, चैनल के सब्सक्राइब और लाइक करब और कमेंट करके जरूर बता देब हमरा वीडियो केहन लगल। आ जे भी वीडियो अहाँ हमरा देखै छियै, पूरा वीडियो देखियौ। ई नहि छै से आधा वीडियो देखै छियै काटि दै छियै। पूरा वीडियो देखियौ, तब अहाँ सब हमरा वीडियो के मजा बुझबै। हँ, ई सब वीडियो केहन बढ़िआँ बनबै छै, बहुत बढ़िआँ चांदनी स्टूडियो पाली के। और सब्सक्राइब और लाइक जरूर करब। पूरा टीम के हमरा सब बजे जाइए और कुछ बजेबियौ। जय मिथिला, जय मैथिली।